नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी। एखन ई रामनगर के बॉयज I T I छै, एहिठामसँ अपने लोकनि के स्वागत कर रहल छी। और एकरे अंदर जे छै से software I T technology park बनबाक जे छै से बात एकर 8 नवम्बर 2014 के एकर जिक्र होइत छै और 9 फरवरी 2019 के, अर्थात लोकसभा चुनावसँ ठीक पहिले जे छै से तत्कालीन और वर्तमान जे I T मंत्री छथि, अर्थात सूचना प्रौद्योगिकी मंत्री जे छै रविशंकर प्रसाद छथि, 9 फरवरी 2019 के एकटा ट्वीट कऽ कऽ एहि बातके जानकारी दैत छथिन जे भागलपुर और दरभंगामे जे छै से I T software technology पार्कके डेवलप कयल जेतै और ओकर जे छै से आइ विधिवत शिलान्यास भेलैए। ओहिके बाद हालाँकि 4.5 साल तक जे छै से घोषणाके 4.5 साल तक ई एकटा बस जुमला साबित भऽ कऽ रहि गेलै और तकरा बाद जे छै से 2019सँ लऽ कऽ फरवरी 2019सँ आब प्रायः 2020 बीत रहल छै, तऽ की एहिके अन्दर कोनो डेवलपमेंट भेलैए नहि भेलैए, की केना स्थिति छै, 2 एकड़ जमीन चाही छलै और एहिके अन्दर कतेक जमीन छै, एहि तमाम तरहक चीजके देखबाक लेल हमरा सब ग्राउंड पर चलै छी, ग्राउंड जीरो पर, और ओकरा बाद जे छै से हम अपने सभक लेल ओहि जगहके वस्तु स्थितिके की केना हकीकत छै से लऽ कऽ अपने सबके अबैत छी, अपने सबके परिचय करायब जे की अन्दरमे कतेक जमीन छै, की सॉफ्टवेयर टेक्नोलॉजी पार्क बनबाक लेल ई उपयुक्त जगह छै नहि छै, ओहि तमाम तरहक चीज पर जे छै से अन्दर जाकऽ हमरा सब बातचीत करब। चलिए हमरा सब अन्दर चलैत छी। अब हमरा सब एहिठाम आबि गेल छी ग्राउंड पर और ई अहाँके रामनगर जे बॉयज I T I छै तकरे अन्दरमे ई 3.75 एकड़ जमीन छै, जाहिमे सँ 2 एकड़ जमीन जे छै से सॉफ्टवेयर टेक्नोलॉजी पार्कके लेल एहिमे सँ देल गेल छै, एहिठाम प्रस्तावित छै बनबाक। मुदा जेना कहने छलहुँ जे 2014मे एकर घोषणा होइ छै और तकरा बाद 2019मे फरवरी 2019मे आनन फाननमे एकर शिलान्यास होइत छै, जे रिमोट कंट्रोलसँ जे छै से ओहिठामसँ एकर शिलान्यास कऽ देल जाइ छै। तऽ तकरा बाद जे छै से एखनो स्थिति जे छै से अधरमे लटकल छै। हालाँकि अहाँ सबके बहुत नीकसँ बुझल अइ जे ई एकटा चुनावी स्टंट छलै 2019के, जे लोकसभा इलेक्शनसँ पहिले एकरा रिमोट कंट्रोलसँ दूर जे छै से दरभंगाके कोनो दोसर जगहसँ एकरा शिलान्यास कयल गेलै। एखन तक कोनो शिलापट या फेर एहन तरहक चीज जे छै सेहो ओहिठाम नहि देखायल जा रहल छै। ओहिठाम जे हम राजीव जीके कहबनि जे उजरा ओ श्रम शक्ति भवन छै, ओहिठामसँ लऽ कऽ आओर एहिठाम तक ई पावर ग्रिड जे छै सेहो I T I के जमीन छलै, जकरा अपना ओ ऑफिशियली जे छै से एक मंत्रालयसँ दोसर मंत्रालयके जे छै से लिखा पढ़ीके बाद हँ ओकरा स्थानान्तरित कयल गेलै, ओतेक जमीन जे छै से ओकरा अलॉट कयल गेलै। तऽ पावर ग्रिडके देवारसँ लऽ कऽ ओहि कात जे छै से रोड तक अहाँ श्रमशक्ति जे भवन छै ताहिठामसँ लऽ कऽ आओर एहिठाम कुल मिला कऽ 3.75 एकड़ जमीन छै और 3.75 एकड़ जमीनमे सँ मात्र 2 एकड़ जमीन पर जे छै से ई अहाँके सॉफ्टवेयर टेक्नोलॉजी पार्क एहिठाम निर्माण हेबाक बात चलि रहल छै, जाहिमे कमसँ कम प्रत्यक्ष रूपसँ जे छै से 3000 लोकके एहिठाम रोजगार भेटतनि। 3000 ओ लोक जे एहिठाम काज करता, एकरासँ इतर जे छै से एहि आसपासके कतेक गोटा जे छै, मतलब 3000 गोटा जे छै से प्रत्यक्ष रोजगारमे छथि और प्रत्यक्ष रूपसँ जे छै से हजारो लोकके जे छै रोजगार हेतै। एक बात। दोसर बात, टेक्नोलॉजी हब बनतै, जेनाकि रविशंकर प्रसाद जे कि I T मंत्री एखन सेहो छथि, कानून मंत्री सेहो छथि, हुनकर कए बेर ट्वीट एलनि। मुदा रविशंकर प्रसादके जहाँ तक हम बात करै छी तऽ मिथिलाके लेल घोषणा तक कऽ दै छथिन आबि कऽ, रामपट्टीमे आबि कऽ सेहो बाजल छलाह, बहुत रास बात कहलनि। मुदा चाहे जे एन डी ए प्रथम अटल बिहारी वाजपेयी, पंडित अटल बिहारी वाजपेयीके सरकारमे जखन ओ मंत्री छलथि तखन जे छै से राँटीमे ओ एकटा शिलान्यास कऽ कऽ जाइ छथिन एफ एम रेडियोके। आइ लगभग 20 साल बाद ओ अहिना शिलापट ओहिठाम लिखल छै। तऽ एहिठाम एकर घोषणा 2000 जे छै से 14मे होइ छै, 2019मे सुशील मोदी जे बिहारके तत्कालीन उप मुख्यमंत्री छलाह है हुनका द्वारा जोर शोरसँ, फेर I T मंत्री रविशंकर प्रसादके द्वारा जोर शोरसँ एकरा एहि मुद्दाके उठायल गेलै जे भागलपुर आओर दरभंगा दूटा हब बनतै। मुदा तकरा बादके जे स्थिति छै से इएह देख सकै छी। हम कनेक आओर आगाँ जाकऽ अहाँ सबके देखाबै छी जे ई जङ्गल छै, जङ्गलमे पानि छै, देख सकै छी अकाबोन एहिठाम लीढ़ छै, कुम्ही छै। तऽ ई स्थिति छै एहिठुनका। हालाँकि दरभंगा एयरपोर्ट शुरू भेलासँ आओर एयरपोर्टके जे जाहि तरहक यात्री कनेक्टिविटी छै ओहिसँ एकटा चीज जे छै से निश्चित रूपसँ एहिठामसँ पॉजिटिव संवाद गेलैए जे दरभंगा जे मिथिलाके हब छै, जे मिथिलाके हमसब राजधानी जकरा मानै छियै, एखन वर्तमान मिथिलाके जे राजधानी मानै छियै या मिथिलाके केन्द्र जकरा मानै छियै, ओहिठाम हवाई यात्रा अगर शुरू भेलैए तऽ ओहिठाम एम्स जे छै से सेहो बनतै। मुदा एहन एहन तरहक चीज जे छै जे आत्मनिर्भर बनेबाक जे बात कहि रहल छै, एहिठुनका बच्चा जे छै दुनिया भरिके लोक। एकटा समय छलै जखन हमरा सब सिविल सर्विसेजमे चाहे B P S C, U P S C या फेर जे एहन तरहक जे छै से जे अहाँके स्टेट कमीशन छलै, सेंट्रल कमीशन छलै, एकर तैयारी करै छलै। मुदा भारी संख्यामे जे छै से एहिठामसँ बच्चा जे छै से अहाँके इंजीनियरिंगमे जाइ छै, तऽ तकरा लेल एकटा ओकरा घरमे एकटा बहुत बड़का रोजगारके साधन भेट सकै छलै। एम्स भेलाके बाद, मधुबनी मेडिकल कॉलेज भेलाके बाद या झंझारपुर मेडिकल कॉलेज भेलाके बाद मेडिकल क्षेत्रमे जे बच्चा सब छथि तिनका सबके लेल एकटा बहुत सुनहरा जे छै से अवसर भेट गेलै जे नहि ओ सब एहिठाम रहिकऽ पढ़ि सकै छथि, एहिठाम काज कऽ सकै छथि। तहिना जे छै अगर I T software एहिठाम सॉफ्टवेयर अगर टेक्नोलॉजी पार्कके अगर निर्माण हेतै तऽ जे हमरा सब बेंगलुरुमे देखै छियै जे अलग अलग पार्क, एकटा पार्क सॉफ्टवेयर पार्कसँ जे छै I T पार्कसँ हम अहाँके इंटरव्यू सेहो एकटा मैथिलके सङ्गे बातचीत सेहो हम देखेने छलहुँ हँ 2 साल पूर्व, तऽ ओहने किछु नजारा, ओहने किछु दृश्य जे छै से इहो ठाम बनतै। मुदा जे राजनीतिक कुचक्र छै या फेर इलेक्शनके समयमे सिर्फ हम एहि चीजके घोषणा करब, जे मतदाता छथि हुनकासँ सिम्पैथी गेन करब, ओहिके बाद जे छै से एकरा सम्पन्न कऽ देबै, तऽ कुल मिला कऽ जे राजनीतिक शिकार छै, जे मिथिला राजनीतिक रूपमे जे शिकार होइत रहलैए, तकरा जरूरी छै जे आब एहि चीजके तोड़ि कऽ कमसँ कम शहर जमीनपर जे छै से ई चीज ओकरा इम्प्लीमेंट कयल जाय, ओकर इम्प्लीमेंटेशन हमरा सब होइत देखियै जे नहि एहिठाम शहर जमीनपर काज भऽ रहल छै। जेना एयरपोर्ट देखा रहल छै जे नहि ओहिठामसँ उड़ान चलि गेलै, भऽ सकै छै 2 साल 2024के जे डेडलाइन राखल गेलैए 2024सँ पहिले एम्स एहिठाम बनि कऽ तैयार भऽ जेतै, तऽ हमसभ एम्स या ओहिसँ पहिले हमसभ जे सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल जे छै से अगर ओकरा सञ्चालित होइत देखबै तऽ हमरा सबके लागत जे नहि शायद जे छै से सरकार एहि चीजके लऽ कऽ गम्भीर छै। मुदा जखन हम I T park के बात करै छी, सॉफ्टवेयर टेक्नोलॉजीके पार्कके बात करै छियै, तऽ हमरा बस इएह देखा रहल अइ जे रामनगर बॉयज I T I परिसरमे जे लगभग 3.75 एकड़ जमीन छै ताहिमे एहिठाम किछु नहि भेलैए, बस घोषणा छै, दावा छै आओर चुनाव जितबाक हमरा लगैए जे एक शिलान्यास छै, तकरा बाद एखन तक जे छै से किछु नहि भेलै। लोकसभा इलेक्शनके बाद मिथिला प्रचुर जे छै से प्रचण्ड जनादेश दैत छै एहि सरकारके। विधानसभा इलेक्शन भेलै, सरकार गठित भऽ गेलै, डबल इंजनके सरकार छै। आब देखबाक चाही जे एहि डबल इंजन सरकारमे दरभंगाके ई सॉफ्टवेयर पार्क बनतै या फेर एक बेर अगिला चुनावमे अहिना दोबारा शिलान्यास या घोषणा हेतै, तकरा लेल हमरा सबके इंतजार करऽ पड़त। सहयोगी राजीव चौधरी और स्नेहा झा के संग Lalit Narayan Jha, Mithila mirror, Ramnagar ITI, Darbhanga.